टुडे समाचार में अपने सबके स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश प्रमुख अहिराज के पद से बर्खास्त कयल गेल मुख्य प्रसंग से प्रदेश नंबर 2 के प्रदेश प्रमुख राजेश अहिराज के सरकार बर्खास्त केने अछि। सोमदिन बैसल मंत्रिपरिषद के बैसार से झा के बर्खास्त करैत नया नियुक्ति के लेल राष्ट्रपति समक्ष सिफारिश सेहो कयल गेल अछि। देवा सरकार पूर्व सांसद तथा नेपाली कांग्रेस के नेता हरिशंकर मिश्र के प्रदेश प्रमुख में नियुक्ति कर सिफारिश केने अछि। महोत्तरी के पिपरा गाउँपालिका ओ नेपाली कांग्रेस के पुरान नेता स्वर्गीय राम नारायण मिश्र के बेटा छथि। 2015 साल में बीपी कोइराला नेतृत्व के सरकार रहल समय स्वर्गीय राम नारायण मिश्र उद्योग मंत्री छलनि। उनका कांग्रेसक नेता बिमलेंद्र निधि के जोड़ बल में प्रदेश प्रमुख सिफारिश कयल गेल जानकारी रहल अछि। तत्कालीन केपी शर्मा ओली नेतृत्व के सरकार तिलक परियार के बर्खास्त कऽ कऽ राजेश अहिराज के प्रदेश प्रमुख में नियुक्त केने छलनि तऽ शेर बहादुर देवा नेतृत्व के सरकार गठन भेलाक बाद अहिराज के सेहो हटा कऽ मिश्र के नियुक्ति के सिफारिश केने अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग नारायणी अस्पताल वीरगंज में छापा मारने अछि। अस्पताल के दवाई दोकान 1 करोड़ रुपया से अधिक बेसी अनियमितता केने बात सार्वजनिक भेलाक बाद आयोग हेठौड़ा के टोली अस्पताल में छापा मारने अछि। टोली अस्पताल से दवाई खरीद लगायत के विभिन्न कागजात सब अपना नियंत्रण में लेने हेठौड़ा स्थित आयोग के कार्यालय प्रवक्ता विष्णु सापकोटा जानकारी देने छनि। ओ अस्पताल के अनियमितता संबंध में थप अनुसंधान भ रहल जानकारी देलनि तऽ किछु दिन पहिने आयोग के टोली वीरगंज महानगरपालिका में सेहो छापा मारने छल। भादो के तृतीया से महोत्तरी सहित संपूर्ण मिथिलांचल में झूलनोत्सव पाबनि के रौनक देखल गेल अछि। महोत्तरी के मठियानी नगरपालिका 7 में अवस्थित प्रसिद्ध लक्ष्मी नारायण मठ में परंपरागत रूप में वर्षेनी मनबैत आयल पौराणिक झूलनोत्सव पाबनि के शुरुआत भेल संगे संपूर्ण मिथिलांचल में रौनक बढ़ल मठियानी के स्थानीय बासिन्दा शंकर मंडल बतौने अछि। पूर्णिमा धरि मनाओल जाय वाला झूलनोत्सव के अवसर में लक्ष्मी नारायण मठ मठियानी सब प्रत्येक दिन कलात्मक पालकी में बाजा गाजा संगे भगवान राम सीता के मूर्ति राखि कऽ भजन कीर्तन करैत झूला घर में लऽ जायल जाइत अछि। महोत्तरी के लक्ष्मी नारायण मठ, जनकपुर धाम, सरलाही, सिरहा, सप्तरी आ भारत के तिरहुत क्षेत्र बिहार के विभिन्न मठ मंदिर में झूला पाबनि धूमधाम संगे मनाबऽ परंपरा रहल अछि। झूला घर में राम सीता के मूर्ति राखि कऽ धार्मिक गीत आ भजन कीर्तन संगे अबेर राति धरि झूला झुलाबऽ परंपरा रहल लक्ष्मी नारायण मठ मठियानी के मान महंत जगन्नाथ दास वैष्णव जानकारी देने छनि। भगवान राम सीता साउन महीना में अहिना कऽ कऽ झूला झूलन स्मरण में झूलनोत्सव पाबनि प्रत्येक वर्ष मनाओल जाइत अछि। जाहि अवसर में मठियानी में मेला के समेत आयोजना कयल जाइत अछि तऽ मेला देखऽ आ भगवान राम सीता के झूलनोत्सव में सहभागी होबऽ नेपाल भारत के श्रद्धालु सबके भीड़ देखल जाइत अछि। महोत्तरी के गौशाला में कार के टक्कर से एक गोटे पैदल यात्री के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में गौशाला नगरपालिका 1 रहनिहार 50 वर्षक रामपुकार महतो रहल अछि। बीतल राति करीब 8 बजे के समय में बा 6 च 46 17 नंबर के कार से घर लंग टक्कर देने में पैदल यात्री महतो के घटनास्थले में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला जानकारी देने अछि। बर्दीबास से गौशाला आबि रहल कार पैदल यात्री महतो के गौशाला नगरपालिका 1 सशस्त्र प्रहरी बेस कैंप लंग टक्कर देने छल। महोत्तरी के घटनास्थले में मृत्यु भेलाक बाद स्थानीय बासिन्दा कार में आगजनी केने छल। कार चालक गौशाला नगरपालिका 10 रहनिहार 21 वर्षक सुदीप मगर के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ घटना के थप अनुसंधान कहि रहल जानकारी देलक अछि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा अफगानिस्तान में रहल नेपाली के उद्धारक लेल सरकार गंभीर रहल जिक्र केने छनि। सामाजिक संचार ट्विटर मार्फत देउवा ओतऽ रहल नेपाली के स्थिति बुझ आ उद्धार के व्यवस्था मिलाब निर्देशन द चुकल जानकारी करौलनि तऽ प्रधानमंत्री देउवा सुरक्षा आ उद्धार के प्रतीक्षा कहि रहल नेपाली सबके लेल आवश्यक समन्वय आ अभिभावकत्व सरकार के दायित्व भेल सेहो उल्लेख केने छनि। अफगानिस्तान में रहल नेपाली नागरिक के जल्दिए उद्धार कर अपन निकाय सबके समन्वयात्मक ढंग से आगा बढ़ सरकार निर्देशन देने अछि तऽ सोमदिन बैसल मंत्रिपरिषद के बैसार से यह निर्णय कयल गेल अछि। बैसारक बाद मंत्रिपरिषद के निर्णय संबंध में जानकारी दैत सरकार के प्रवक्ता समेत रहल कानून मंत्री ज्ञानेंद्र बहादुर कार्की उक्त जानकारी सेहो करौलनि। अफगानिस्तान में विकसित घटना प्रति गंभीर चाँख दैत ओतऽ रहल नेपाली नागरिक सबके सकुशल शीघ्र उद्धार कर कार्की कहलनि। जाहि के लेल नेपाल सरकार के संबंधित निकाय सब समन्वयात्मक रूप से कार्य आगा बढ़ौने जानकारी देलनि। तहिना भूतपूर्व गोरखा सैनिक सबके संबोधन होब बाकी रहल समस्या समाधान कर मांग करैत बेलायत में जारी अनशन प्रति नेपाल सरकार के ध्यान आकर्षण सेहो भेल कार्की जानकारी देने छनि। कूटनीतिक माध्यम से ई समस्या समाधान कर नेपाल सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी दैत कार्की आमरण अनशन फिर्ता लेब आग्रह कर निर्णय सेहो कयल गेल जानकारी देलनि। जनता समाजवादी पार्टी जसपा आधिकारिकता संबंधी निर्वाचन आयोग के निर्णय विरुद्ध महंत ठाकुर पक्ष के रिट पर आई सर्वोच्च अदालत में सुनवाई भ रहल अछि। प्रधान न्यायाधीश सब दीपक कुमार कार्की आ आनंद मोहन भट्टराई के संयुक्त इजलास में सुनवाई के लेल पेशी तोकल गेल अछि। निर्वाचन आयोग साउन 11 गते कार्यकारिणी समिति सदस्य के बहुमत संख्या के आधार में जसपा के आधिकारिकता उपेंद्र यादव पक्ष के द चुकल छनि। ठाकुर निर्वाचन आयोग के निर्णय कार्यान्वयन भेला से पार्टी विभाजन हाइत केंद्रीय नेतृत्व के प्रयोजन समाप्त होब आ अपना लगायत संपूर्ण सरोकार वाला के अपूर्णीय क्षति हाइत जिक्र करैत सर्वोच्च में पहुंचल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 100 रुपया से घटल अछि। आइ सोना 90,600 रुपया में निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देने अछि। त काल्हि 1000 रुपया बढ़ि कऽ सोना 90,700 रुपया में कारोबार भेल छल। तहिना चांदी के दाम आइ 5 रुपया से घटि कऽ तोला के 1200 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। विद्रोही तालिबान समूह अफगानिस्तान में विजय हासिल केने घोषणा केलक अछि। तालिबान लड़ाकू सब राष्ट्रपति कार्यालय में प्रवेश केने संगे विजय के घोषणा केलक अछि। अल जजीरा न्यूज नेटवर्क एक वीडियो फुटेज में तालिबान लड़ाकू सबके बड़का समूह राष्ट्रपति भवन के भीतर देखल जाइत अछि। दोसर एकटा आरो फोटो में ओ सब हथियार सहित राष्ट्रपति के कुर्सी में बैसल स्पष्ट देखल जाइत अछि। तालिबान के एक प्रवक्ता अल जजीरा संग कहने अछि, अफगानिस्तान में युद्ध खत्म भेल, हम देश के मुक्ति आ हमर जनता के स्वतंत्रता हम सब प्राप्त केलहुँ। विद्रोह मार्फत 20 वर्षक बाद पुनः सत्ता में पुगल तालिबान आजू इस्लामिक इमिरेटेड ऑफ अफगानिस्तान घोषणा कर अंतर्राष्ट्रीय समाचार एजेंसी सब उल्लेख केने अछि। तालिबान समूह रवि दिन राजधानी काबुल प्रवेश केने संगे राष्ट्रपति अशरफ घानी देश छोड़ने छनि। उपराष्ट्रपति सेहो देश छोड़ने हल्ला चललो पर ओ अखन काबुल मात्र छोड़ि कऽ अफगानिस्ताने में रहल जानकारी देलनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।